इस कंपनी में हमको बहुत तकलीफ हो रहा है और कंपनी में मोटरसाइकिल का व्यवस्था है, लोग हुर से चला जाता है। हम ना कि नहीं समझा? चल। है। अरे हमारा कंपनी है ना हुलुलुदू है। हुलुलुलु हमारे बात करता है, बोला है है। हेलो पैदल दाओ पैदल गांव में जलेबी थलो हमें कंपनी को नाम लेता है, है? साला ये चीज नहीं चलते, एक तो इतने का बोधा माथा पर चलते हैं, को थप्पड़ मारते हैं, बोलते हैं चलिए। उठाता कि नहीं उठाता है? मारता है। कंपनी को तो दिया नहीं है, है? पैदल पाँव चलना पड़ता है। ये दिया कहीं का हिला देंगे, हिला देंगे। तो हमको ताई मारते हैं बाल बाल, हाँ? चुप हो, हम गाँव तो आ गया। बोले थे ना। गाँव आ गया, इधर पूछना है। हाँ, थाल से ताई ना, वो थाल से पूछ रही है ना। ले, सोचो, हम पूछेंगे ले, हैं? हम पदाधिकारी हैं, मुंह फुला देंगे सीधे। जाके तुम पूछो। कैसा हमको पूछने का पाला नहीं लगता। बन गया। मुस्कुराता है। अब नहीं कर सकते। क्या हुआ? क्या हुआ? कि मुतपुल कहाँ है तो हमको मार दिए। ये देखो, देखो हम पूछना चाहते हैं। Idiot. Excuse me. कहाँ जाना है? हमको चक मत मत अब नहीं कर जाना सकता है। है। अरे छोटा, तू झूठा नहीं कहता ना, झूठा से मैं तुमको। अरे सर हम पूछे हमको मिलती आती है। अरे सर बहुत गरम पापड़ है, हमको भी रख दिया था। हल्का चक्कर आया था हमको। चलो चलिए। अच्छा अच्छा आदमी सब मुंह नहीं लगते हैं। हाँ, चलिए अरे, आगे पूछते हैं ये एड्रेस। कंपनी में बहुत तकलीफ होता है, ठहरिए। जूता लात सब खाना पड़ता है। सुनिए ना, हाँ? तब बैठते हैं कहीं आराम चलते हैं और हम फोन लगा के कहाँ पूछते का हैं कि डिलीवरी कहाँ है? है। जल्दी पूछो, लिस्ट हम देख लेते हैं। हाँ थल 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 लिंद डाला है, लिंद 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 डाला है, लिंद हाँ लिंक धरा, उसके बाद बात करेंगे। डाला है लिंद। हाँ हाँ, हाँ चकमक मतपुर है, ठीक है। आ गया। हेलो हेलो, उठा उठा लिया, उठा लिया। पूछिए ना, पूछिए ना। हाँ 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 हेलो हेलो। हाँ हम हुलुलु डॉट कॉम से बोल रहे हैं। हुल्लू से बाज या उल्लू बाज बाज की काम जो क्या फोन केला? हाँ? अरे कैसी बात करती है मैडम? सर आपको उल्लू बोल दिए। देखिए हमको 9 बजे के भीतर में डिलीवरी करना है, बताइए कहाँ करना है? डिलीवरी? कौन डिलीवरी? ए बाबा माथा मत खराब करो, हमको 9 बजे के भीतर डिलीवरी करना है। अब टटी बा तू हमर डिलीवरी करे बा, एक बाप के जन्म अच्छा तो तू डिलीवरी करा के दिखा हमरा। देखिए मैडम आप हमारे बाप दादा को गाली नहीं पा सकती हैं, समझी कि नहीं समझी? पहले ये बताइए कि हमको डिलीवरी कहाँ करना है। रे सरा दुआ तू हमरा डिलीवरी करेबे? तोरा ऐसा हमारा नाती पोता है, तोरा नतिया हम गतिया नहीं बांध ले, तू आ डिलीवरी करा के हमरा दिखा। खबरदार मैडम हमको ऐसा वैसा मत समझिए, हमने सीधा बताइए कि डिलीवरी हमको कहाँ करना है, जल्दी बताइए। 5 दिन पहले हमरा पुतोह के डिलीवरी भेल रे सरा दुआ, आ तू छठा दिन ओकरा सास के डिलीवरी करेबे? तू आदमी छी कि पजामा छी? देखिए डिलीवरी चाहे अपना करवाइए, चाहे अपने पुतों का करवाइए, और चाहे अपने पति का करवाइए, हम डिलीवरी पूरा खानदान के कर दूंगा। हाँ। लेकिन 9 बजे के भीतर करूंगा। दे दूंगा। जल्दी बताइए डिलीवरी कहाँ करना है? कहाँ करना है? बहुत हो गया मार, बहुत हो गया मार। कितना बताने? My गे my, ई हमरा पूरा खानदान के कटि देलकै हन। तू आ बजर खसुआ, तोरा हम बताबै छियौ, हम तोरा जुत्ते जुत्ते नहीं पिटलियौ तऽ फेर हमहूँ अपना बाप के नहीं बेटी। क्या मैडम तुम मुझे जूता से मारेगा? जूता से हमको मारेगा? ये पापा हमको आज तक जो है जूता से नहीं मारा है, हैं? ठीक बोलते बीए हैं पास सर। करके हम मैट्रिक में नाम लिखा है, तब हमको हुलुलु डॉट कॉम में काम मिला है। हाँ, ठीक बोलते नौकरी हैं। मिला है, हैं? ठीक आप बोलते हैं आप। छोटा मोटा तुम बीच में क्या कटा था? सर आपके पीछे पीछे हम नहीं बोलेंगे, आपको जूता से मारेंगे हम। चुप लो। साथ खेलेंगे। पदाधिकारी बात करते डिस्टर्ब नहीं करना चाहिए। आज हम छोटा मोटा पोस्ट पर नहीं है, हमारे पास चपरासी भी साथ में रहता है। हाँ चपरासी है? चपरासी नहीं तो कहाँ गया है? पता कर दिया तू, मुंह फुला देंगे, सीधे मुंह फुला देंगे। हाँ तो आप भी जूता था, ये हम वो नहीं थाना है। मैडम जल्दी बोलिए, डिलीवरी कहाँ करना है? ई बजर खसुआ हमरा खानदान के कटि देलक हन। नहीं दानी, तेतला ते बात तोले हते दियल ते दिए ने दान दे, एते दे दे, तेतला ते बात तोले ते तो। ई हमरा के है फोन के नहीं, ई तभी से जे हमरा परेशान कऽ देलकै हन से के है? लिया बात करू, पूछियो के छै। तू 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 तापलो। हेलो। अरे साला, एगो जो है बाप दादा को हमको उकट दिया है। हाँ। और दूसरा पूछता है कि कौन बोल रहा है। हाँ। हेलो। बात करता है। थल। अरे कौन नंबर लगाया था रे? कौन नंबर लगाया था? थल हमको हम 61 62 लगाया था। 61 62? हाँ। क्या हम कहे थे लास्ट में 64 लगाने के लिए, तुम इतना बात लगा दिया रे हैं? थल हम आप इतना मन नहीं मारते कि माल खाते खाते कंफ्यूज हो गया हाँ, मैं। हाँ, हाँ, भाई, कंफ्यूज में हम लगा दिया 61 62। रुको। आप कौन बोलता है थलदी? हाँ, हम कौन बोल रहे हैं ये बाद में कहेंगे, पहले तुम बताओ कि तुम कौन बोल रहा है। हम मलतोलनी ते पति बोलता है। कहता है पति या कराता है छाती, हैं? पति, हाँ। बोलो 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 बोलो, डिलीवरी कहाँ करवाना है, बोलो जल्दी। ओ, डिलीवरी ताले वाला थल थी बोलू तता, डिलीवरी ताले में तता थी यहाँ अपने। आगे पैर पीछे खाई, अरे हम दोनों को पत्नी से करवाना चाहता झुलाई। अरे तुम यहाँ जाओ कच्ची सड़क पर, नहीं तो मैं चला जाऊंगा। नहीं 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 नहीं, हम अभी तुरंत आवे किया होते पलू तलू तल दे तल। चल ना आय, ओकरा खेर नहीं छै आय, ओ सब दुआ ए आय त खेर नहीं छै ओकरा आय। आय की करबै? वाह, आइ मनसा के त बिना मारले हम छोड़बे नहीं आय, जे हेतै से। हम तो आई थी तक ओतला नहीं मालबै तो हमला अगर माले ते त हमरा दू ताल तपल मारबै दिया, नहि। दू ताल खत्ता माल दिया ले तो ओतला नहीं मालबै, बलता पदा दी ताल। त केहन केहन पता नहीं कल देखलिए हम। बहुत दिन- केहन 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 के देख लेलिए हम, उनको देख लेबै हम। बहुत दिन पहले हम डिलीवरी नहि, ताले ओकरा तऽ खलिए मारले बिना छोड़बै नहि। ओतला नहीं मालबै। हमरा एहन एहन बात कहत। अहाँ नहीं बोलब, हम मालबै त तू तब लहबा। दुनिया आइ छी नहीं तो तो आबै तो। बटुकरा तू है छा, ये बटुकरा सब छै। ए, ठंडा लीजिए पति को। पति को ठंडा लीजिए ना, बस, बस, बस। पर हमरा डिलीवरी करै छै आब, देखै दे रदिया आब की भेल, आब डिलीवरी कऽ के देखा हमरा, आब डिलीवरी करबी। पदा दी ताली। बता दे, अहाँ चुप रहू, अखन अहूँ के एक लात मार के पीछे करब। डिलीवरी करा दे हमरा, डिलीवरी करा, डिलीवरी देखिए, डिलीवरी करा हमरा। डिलीवरी मर जेतै बट ई केना कहै छलै डिलीवरी करा, डिलीवरी करा, डिलीवरी हमरा। अथी लो, अथी लो। ए बाबा भाई साहब, ये लीजिए माता अपना रानी डिलीवरी, डिलीवरी पकड़िए। हाँ। हाँ, हम लोगों का जान छोड़िए, हम तो जाते हैं। आप लोगों तो पदाधिकारी का इज्जत ही नहीं किया, उसकी ऐसी की तैसी कर दिए हैं? हाँ चलिए सर, जाते आए थे वही जाते आप लोग तो। राम- संभालिए, राम राम, प्रणाम, चलिए। बाप ऐसा रे कंपनी में बाप। हमको नहीं रहना है। हाय हाय हाय, चुप चुप, ज्यादा घंटा का है। अहाँ ते तो आई थली ना डिलीवरी तेतला तो है, डिलीवरी एतला तो है, एतला ते वाले में। ई डिलीवरी, एकरा डिलीवरी कहै छै? तेतले ना डिलीवरी उठा, डिलीवरी वो आइ my तेले। गे my, ई डिलीवरी होइ छै? हम तऽ कहलियै दोसर वाला डिलीवरी। बाप रे बाप, भला मानस सब छलै, बच्चा सब केना मारि देलकै, माय गे माय, बड़ नीक बच्चा छलै। ई डिलीवरी होइ छै? जवाब तेरा कोई ना जवाब, वो चीज लाजवाब तेरा कोई ना जवाब। हमारी कोई भी नई वीडियो सबसे पहले देखने के लिए अभी सब्सक्राइब करें A M film production by दीपक दीवाना को और देखते रहे अपने मनपसंद के वीडियो बिल्कुल फ्री।